गे जे हमरा बेटा के मुंह में पैर में रूप छै से तोरा मुंह में रूप छौ गे आँय तोरा बेरी बेरी कहै छियौ तू घर छोड़ के चलि जो चलि जो आँय कहाँ हमर बेटा सर्विस करैयो ई बॉर्डर पे रहै छै आ तू छुला छलै तऽ की करै छै ये चलि जेबही तऽ ने दोसर बियाह करबै बेटा के माय जिंदगी में बियाह लोग के एके बार होइ छै बेर बेर बेटा बेटी के लोग बियाह नहि करै छै सौदा करै छै ए तोरा के कहलकौ कि मनुख के एके बेर बियाह होइ छै गे ओ तऽ 77 बेर बियाह करतै हँ आ तोरा जैसन छुलाछन यदि बह भेट जेतै तऽ ओ दू बेर की ओ चारो बेर बियाह कऽ सकै छै आ हम करबाबै ओकर माय बुझले तऽ हमरो तऽ अहीं देख कऽ करेने रही कोनो हम भागि कऽ तऽ नहि आयल रहियै घरमे ओहि समय में हम निक रही आब खराब भऽ गेली हम ओहि दिन ऑलिस पॉलिस लगेने रही तऽ हम कहलियो कि खूबसूरती बड नीक होतै हम की जाने गेली हम की जाने गेली कि छुलाछन तऽ एहन छथिन हैं हमरा बेटा लग तोहरो कोनो औकात छौ गे गरीबा बेटी औकात छौ गे ऐ घर छोड़ के जेबे कि नहीं जेबे कह माय, घर छोड़ के जेबे कि- आ कतऽ जेबे से तो बुझबही ना जो ना माय बाप के दुहारी नहीं पिए नहीं माँ हाँ? हम गोर ओहो से नहीं होतो तो दोसर मनसा कली ले ताकि हमर बेटा से बेटा के तोरा से फिर बिंद छुटता या हम ओकर बियाह करा देबै ई अपना बुझली? बेटा के दूसरे करथिन तऽ कऽ देथिन लेकिन हमरा घर से नहीं निकालते ओ, तो घर एही घर पर एही घर पर एही घर पर बे आय डरामा करे छै सब दिन एतबे बात एकरा माथ में घुसबै छी सब दिन एतबे बात एकरा समझाबै बुझाबै छी तैयो ई मानऽ ले तैयार नहि एना नहि हुआ वाला छै दोचिया जन्मल तोरा ना नहीं माँ। तब तोरा बुझतौ ई पकड़ ले नहीं, हम कतऽ जमाइ ले ना। कतऽ जेबै गोर लागै छै मने। जब ई तोरा छिपा भेटलौ ना तऽ आराम से जो कतौ बौआ ये ढंग ये जिंदा रह के छू तऽ भीख मंगिहे आ खइहे आ यदि अहू से अगर बेशर्मी होबे तऽ की करिहे कतौ डूब धस चल चल नहीं माँ हम नहीं जाओ हम नहीं जाओ हमरा रह दिया घरे में दाइन हाथ तोड़ देबौ आ बोरा में कस के केमरा फेंक देबौ कह रहल छियौ तोरा जो निकल का भेटै छै तऽ देखा दै छियै केहन होइ छै से पैसा लऽ लेने यऽ यौ यौ कनि कथी आरो भेल ये? भोग तानि लिअ ने चुनरी लऽ कऽ चलब है से ने धूप होइया देखे छियै तऽ धूप से मुंह झापने छी ने अहाँके देख के मुंह झाप हैं? हमरा देख कऽ नहि झपने छियै तऽ ककरा देख कऽ झपने छियै से गलत पहिले कहू फहमी तऽ। अहाँके हमरा गलत फहमी छै उल्टे गलत नाच नहि कयल करू से कहि दै छी जादा बड पाइ नाच करै छी देखै छी पाइ धूप हमर। लागल है तऽ धूप में जाइ छै मुंह झाप के हमरा सबके नहि धूप लागल छै गाँव के पुतोह छियै हम सब अहाँके कहाँ से कनिया लागल छै यहाँ मुँह झापि कऽ चलै छै कैला टोकलू बोलू हमर पैसा दिअ ने कैला टोकब नहीं, कई बेर कहलू कि अहाँके पैसा दे देब जहिया पैसा होइत तऽ तऽ कहिया देब से कहू ने तऽ पहिले पैसा नहि भेल तब ने नहि देलू हँ माने पैसा नहि भेल तखन नहि देलहुँ हन वएह ने जखन जाइ छी रास्ता से तखनी टोकि दै छी अहाँके मतलब पैसा नहि होइया कहियो नहि अहाँके आया नहि अछि उपे तऽ घर घरारी बेच लिअ अपने आप के बिका जाओ आ हमर पैसा लऽ कऽ माने अहाँके पैसा खातिर हम घर घरारी बेच बुझलियै दियै ने आँय? जहाँ से दिअ घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिकाओ हमरा पैसा चाही एगो बात हम कहू तऽ- टोकबो नहि करब एगो बात कहू तऽ माने घर नहि आवे माने रास्ते में घर अहाँके नहि होइया। आँय? रास्ते में टोकब घर आबै छी तऽ अखन तऽ हमरा देख कऽ नुकाइ छी आ तखन तऽ चौकी तर कथी डरे डरे हम आँय? नुका जायब नहि माय अरे काम कहै करे ना छै, चल जाइ बहिन छी कहै छै डरे नहि जाइ छी तऽ की डर होइया तखन ने से कहू ने पहिले नहि तऽ अभी डर रहतै तऽ अहाँ लग रुकतू आँय? रुक तू हम रुक तू लाजक पछे रुकल छियै धारने छियै देखो, तऽ केना रास्ता नहि पर रुकबै हमरा से कहू ठोकल ने नहि करू। देखो दस- उंगरी ले देखायल करू तऽ उंगरी काटि लेब से कह दै छी कथी उंगरी काटि लेबै? उल्टा चोरी ठोकै उल्टा छी सीधा केना डोरी रास्ता? नहि लाज नहि होइया यौ शरम नहि होइया विचार नहि होइया हैं? अहाँके जे बीच रास्ता में बेइज्जत करब तऽ अच्छा लगा हमरा कथी के बेइज्जत करब बेइज्जत करब तऽ छोड़ देब सए बेटा काटि दे हाँ, बुझलियै अहाँके हम छोड़ उल्टे देब। पैसा नहि। रखने या उल्टे की कहै छै रंगबाजी तऽ कोनो करे है फ्री में नहि दै आँय? छियै पैसा। फ्री में तऽ कथी में दै छी मोल में सूद दै छी सूद आँय? दै छी तऽ हमर एखन के एखन दऽ दिअ ने फ्री हाँ में तऽ देने जते छी। दिन रहत अहाँके ने बढ़त पैसा हमरा नहि बढ़ै के चाही हमरा हमर घाटा होत। टोकनाइ अहाँके बहुत खराब लगैया तऽ चाय, हमरा चाय पाइ खाली लऽ कऽ कर। दिअ चाय चाय करै छियै हम ने जखने तखने जहिया से पैसा लेबै तहिया से हमर पैसा नहि सधैया के केहन आदमी अच्छा से कर्जा हाँ लेबै? तऽ नहि सधैया के जीवन में साधबो नहि करत कहियो हाथ तितले हाँ तऽ रहत श्राप पेट देबै तऽ कहाँ भुखले से रहत सधतै? बुझलियै अहाँके श्राप लागि जाइ है तऽ लागत सबके। नहि हमर आत्मा कलपत्ता नहि पड़त हमर पाइ लऽ कऽ दिअ ने हम किया अहाँके श्राप देब जहिया से आँय? श्राप देली हमर नौकरी छूटि गेल हँ तऽ अहिना नीक रहत नहि होत अहाँके अहाँके नहि नीक होत अहिना सातो दिन बजर खसले रहत आगि लगले जादा रहत श्रापल नहि बुझलियै श्रापल नहि जाके करू केस कऽ देब हम केस कऽ देब जेल में भेज देब नहि, हाँ? अहाँ जेल में चलि जायब मुखिया सरपंच से साइन करबेने छी बुझलियै सभा सामने में कथी आ कऽ लेब? सबके बैठा कथी ले कऽ छियै लेब पूरा गाम मुखिया के तहन सरपंच? जेल में ढुका देब बुझलियै ना अहाँके चिन्ह है मुखिया सरपंच हमरा अहाँके नहि नहि चिन्ह है अहाँके हाँ? चिन्हैया हमरा नहि चिन्हैया गामक लोक हमरा नहि केओ चिन्है छै अरे तऽ पैसा- हमरा सब चिन्ह अहाँके कोई खड़ा नहि हुअ देतै ठिन हाँ, बुझलियै खड़ा नहि हुअ देतै, खड़ा जानू हम गाँव के एहि लोके नहि व्यवहार छी, पर नहि? नहिये छियै गाम के लोक अहाँ पैसा लेन छु अहाँके पैसा देब हँ तऽ जादा कहिया बोलू नहि। देब कहिया देब? अभी लाओ। हाँ तऽ जहिया पैसा होतै ये देब। अभी लाओ, शाम तक लाओ हमर पैसा। पैसा फरे है पेड़ में कि अहाँके ला के ए दे देब? फेर में अजला के रहे तखन प्यार में फड़ल रहे, शरम नहीं लागल है लोग दोसर के 10 टकिया हजारिया 2000 तऽ लै ला गेलहुँ तऽ में बोखार छूटैया। लै ला गेलहुँ तऽ प्रेम से ना गेलहुँ, अहाँ जा जखनी तखनी हल्ले आ करै प्रेम से छी। तब दै में कोन अहाँ के प्रेम से लगैया? हाँ, तऽ दै में एना हल्ला लगल- करब ने तऽ देबे पैसा करै बुड़ि छियै। जायत अहाँके, अहाँके बुड़ि जायत कहला पैसा। सँ नहि नहि देब। बुड़तै, नहि बुड़तै। जाइ छियै बुड़तै। दरवाजा पर से सबटा जते हाथ पूरा सामान उठा के लऽ हाँ, तऽ आनब। देखै छी कते देख चोरी में जे बजे चोरी में फिरै फंसा छी, देब। हमरा। हाँ, देखो। हम जेल आ जा, जुर्माना आ जा कऽ घरे, देब, से देखा कहि दै देब। छियै। काका, की हेतै जे इंसान के घर परिवार छूटि जाइ छै तऽ दुनिया मे रहि कऽ की करतै? भेल की सुनै छियै से? घरवला तऽ हमर नौकरी मे छै, जानबे सर करै भऽ जाउ। छथिन। हँ, से तऽ मालूम है, तऽ फौजमे है तऽ। और हमर सास हमरा घरमे रहऽ नहि देलकै, घरसँ भगा देलकै थरिया लऽ कऽ। एहिसँ पहिले हरदम मारै छलै, गारि दै छलै, घरवलासँ बतिया नहि दै छै। हमर घरवला फोन करै छै तऽ कहै छै, ओ बड़ नीक छौ, एना छौ, ओना छौ। बाप रे, एते जुलूम आ जे ओहनो नहि छलै। बाप रे बाप, तऽ बड़ पढ़ाइ चल छलै, पुतोहके बड़ मानदान करे उ। कुछो नहि। हैं? काका, सब देखबै छियै, सब देखबै छियै। ओ, कोई कोई जरूर बात है, पुतोहके साथ हेतै एना एना करे है, लेकिन हमरा विश्वास नहि होइ छलै। कहलियै बहुत बढ़िआँ है उ। आब देखियौ ई जे दशा अहाँ कऽ देलकै, घरसँ निकालि देलकै, आ हुनका तऽ मालूम नहि होतै? नहि। कोनो पता नहि, फोनो नंबर नहि है? कते दिनसँ कहाँ बतिया दै छै, लगमे बैठल रहै छै। फोन आबै छै तऽ कहलक दही ने, तऽ नहि छौ बौआ रे, चलि गेलौ घुमै लए, चलि गेलौ पर्दा पोस करे। कोनो ने कोनो बहाना बना दै छै, नहि बतिया दै छै हमरासँ। अच्छा, मारे है कोन कारण से? भगवे ला किया चाहे? बोलू नहि बढ़िया छी हमर पुतोह, सुंदर नहीं है? कहै छै सुन्दर नहि छी तू, ओ। जो एठनसँ, हम अपना बेटाके दोसर लऽ दऽ कऽ फेर बियाह करब। बताउ। नौकरी सर्विस भेल बा बेटाके, आब घर से रुपैआ देत। और चाहिए ओकरा रुपैआ? ई नहीं कहले कि दहेज प्रथा बंद है, तू रुपैआ लेबी? या उ फौजी है, उ लेबो करते दहेज हैं? की जाने गेलियै। बाप रे जब बाप, तक तऽ कि जुलुम दहेज करत। चलते कतेक बेटी के जान जेतै पता नहि। दहेज प्रथा बंद केने सरकार, दहेज तऽ नहि चले है। आ उ जे अहाँके जे भगवे, अहाँ जब थाना पर चलि जेबै कने लए तऽ तुरंत जे है से बुढ़िया के जे है से पकड़ के लऽ जेतै। ये तऽ किया उ दहेज करे है अहाँके पुतोह? पुतोह पर तुरंत धऽ लेतै। चलबै थाना पर? नहि काका, थाना पर की करे लए हम जेबै? तऽ अहाँ स्थिर हमरा रहू। घर वाला के इज्जत मट्टी में मिल। आ सुनू ने, अहाँ घर जाउ, बुझि गेलियै? वापस अगर मिले है तऽ जाकऽ समझेबै, आ नहि तऽ ओ फोन करू ओकरा, आ नहि तऽ नंबर दियौ हमरा, नहि तऽ नंबर हम पता लगबै छी तऽ हम जे है से ओकरा फोन नहि करबै। काका, हम अहाँ घर की नहि चाहै छी से कहू। घर जेबै तऽ हमरा मारते। अहाँ घर जाउ घुरि के। नहि काका। बुझलियै? आ हमसब आबि रहल छी। हम घर नहि जा सकै छी। केना होतै तब? अहाँ कतऽ बौएबै? अरे एक दू दिन जे हेतै बर्दाश्त करू, दू चारि दिन आओर बर्दाश्त करू ने। हमसब एकर निराकरण कऽ दै छी ने, आ नहि तऽ फोन नंबर हम ऊपर कऽ अपने फोन करबै ओकरा। नहि काका, नहि। लोक देखते हमर घरवला पर, घरवला के बदनामी भऽ जेतै कहीं तऽ। अच्छा ठीक छै, बदनाम नहि होतै, ठीक छै, जाउ। आब सुख चैन से करै छी, खाइ छी आ पड़ल रहै छी, कोई टेंशन नहि। सब दिन बेटा से बहारै छथिन अभी तक? हँ, केने हवा जे बहै छै ने, लागि जाइ छै। बैसू ने, बैसू, लिख। इहो बैसत ने, ई खड़े रहती ना। खाना हाल चाल छनि? ठीक छथिन? हँ, ठीक। भऽ गेलै खाना पीना? हँ, खैलियै। एगो चीज कहत, कनियाके कैला भगा देलखिन से कहत पहिले। आँय, केहन सुन्दर रहै छलनि, काम धंधा करै छै, दुनू सास पुतोह मिल कऽ रहै छलै। देखियौ। आँय। जकरा पर पड़ै छै ने से बुझै छै कि हमरा ला की नीक छै, की बेजाय छै। तऽ ने ओ हमरा बेटा लायक छलैया, ने हमरा घर लायक छलैया, ने हमरा मनमे ओ बसै छलैया। तऽ कहली तोहो अपन दिन दुनिया देख, आ की कहै छै जे हम अपना बेटाके दोसर बियाह कऽ देबै, तऽ एहिमे गलती की छै? जकरा हमरा पर पड़लै तऽ हम बुझलियै। एगो चीज सुनौथ तऽ, एहिसँ बियाह केने रहथिन, ककरो बेटी छियै, आ इहो ककरो बेटी छथिन, हमहूँ ककरो बेटी छी। जहिया देखा गेलियै तहिया बाप रे, औलिस पॉलिस लगा के तते सुंदर कऽ देने रहै। कहै छै जे ओहि पार्लर वाली सबके हाथ में लकवा धरतै, की की कऽ के धऽ दै छै, ककरो जिंदगी में आग लगा दै छै। आ तकरा बाद हमर बेटा जे देखलकै बेचारा तऽ कहलकै, माँ के की उठा के अनलही गे? तैयो कहलकै ई बेटा हमर पढ़ल लिखल लोग, जाय दही, आब भऽ गेलै तऽ नसीबमे सोचबै इएह लिखल छलैए। लेकिन हम बेटाके दिलके दर्द बुझलियै ना, हमर बेटा मजबूरीमे एकरा रखने छै। अखनो एगो चीज कहत, पढ़ल लिखल लोक छै तऽ नीक ज्ञान छै कि नहि से पहिले कहत। ओकरा जे भगा देलखिन हँ, पत्नी होइ छै पाँवके चप्पल। आब नीक भेलै, खराब भेलै, जे भेलै, एक बेर ने से बियाह तऽ एके बेर होइ छै कि 75 बेर बियाह किया होइ एक बेर बियाह छै? से होतै? हम कहत अपना बेटाके पहिले। दोसर बियाह आँय? करब। नहि, दोसर बियाह चिकन केना कऽ चिकन लेथिन? चिकन लोग देख के बियाह करब, चिकन लड़की से बियाह करब, आ देबे एना लेबे नहि वाला होइ छै। से एगो बियाह चीज करब। कहत काका। जे बियाह के अनने रहन तऽ दोसर बियाह कहलखिन हम कऽ लेब कि हिनके लऽ कऽ रहब किया हमरा दीवार लागल रहे आब दीवार लागल हमरा रहै, दीवार नहि लागल रहे दीवारो लागल रहै छै तऽ लोक कहलियै के देखो रखै ढकर छै पैंच वाला हम बात नहि हमरा अंगना ढकर बतिया पैंच वाला हम बात अंगना नहि नहि बाजै जाइ छी छियनि कैला भगेलखिन ओहि बेचारी ओकरा लऽ अनथुन ओ अंगने बौआ ज्यादा दिक्कत है अहाँके तऽ अहाँ अपना घरे लऽ हम जाइए किया अपना घरे कतौ लऽ भेंट जेबै से होयत पहिले ना कहत ना कतौ भेंट होयत तऽ बजा भेंट के की सौंसे आ लऽ बौआइ जाए। छै ओना अपना अंगने बेटा से खाली करा लऽ के आ राख अपना लेबै कोन बेटा धिया से पुता करत, छी हम किया करब अब केलखिन इएह भरोसे जे दोसर उठा कऽ लऽ जेतै ना तऽ आँय? हमरा नहि ने दिक्कत से छै ओकरा से दिक्कत आ केना नहि दिक्कत छै? छलै तऽ बहरा तोरा समाज पर ई पड़ै छै बुझलखिन समाज ई के समाज रिक्स नहि मे। चलऽ देतन आनि कऽ अंगना समाज में तऽ देतन, बुढ़िया बुढ़िया मौगी बियाह कऽ लै के छै। हिनका समाज में कहला सब बुढ़िया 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 मौगी मौगी बियाह बियाह कऽ कऽ लै लै जेना ई कऽ लै छथिन आँय? तेनाहिते बुझै भतार के छोड़लक देर से केलक देर के छोड़लक ना ओहि दोषी भतार से से ओहि केलक भतार से आँय? ओहि भतार ओसे से ओहि नहि भतार से ससुर से बियाह कऽ लेलक फलना से बियाह कऽ लेलक चिल्ला से बियाह आइ कऽ लेलक पंचैती जेने करे अपने हमरा। देह ने गाँव घर के हाँ, संस्कार ही हाँ, बस ओहि हम सब तऽ हम तऽ बुझलियै? ढीर आँय? ढीर करवा लेली हाँ, ककरो तऽ से तोरा भतार के आइ लोल में राख देलियै अपना भतार के ढीर लोल में खीर धऽ खसा लेब, देलियै तोरा अपना भतार के भतार के लोल लोल में का गिरा लेब आ मुंह में का धऽ देबै उठा नहि कऽ कर। बुझलियै? चूल्हे में का मरौ राखि लेब तन के मरौ हमरा के ना ना पंचैती खाली देह जरैया मरौ ती देख कऽ देह किया जरैया देह तऽ तोहर जरैया जे किया कहै होइया एले। से कहले एबौ ना जे कहै एले। कहले एबौ ना गाँव घर में अन्याय करबू तऽ नहि लोक हम अन्याय करै छी, तोरा कोठी में तऽ धान भात के लऽ लियौ, करै छी जे बेचारी के भगा हाँ? देलियै तऽ माया लगै छौ तऽ लए जो। कैले लऽ जायब बेटा जे छौ कैले ओकरा लऽ बियाह जायब, करा से पहिले दिहे। कह ना सब करम के महाभारत भरम छेबे करा एक करम के आरो भरि गेलै से पहिले कह ना जे ओहो एगो कुकर्मी कलंक लगा अकर्मी लेने। भागा ना कुकर्मी तऽ। अकर्मी सब कर्मी सब जे अपने सब कर्म के रहै छै ने, ओ टाटी फाड़ के दोसर के देखले। की होइ छै देखी ना अहाँ कहै छौ केहन से की होइ छै? दिना दृष्टि लोक भागा ना तऽ अंगना में से मांगे पर बाभन से मार तोरा देबौ। मांग सब झटतो सट मांगना बाभन इस देश की धड़कन है हर दिल का और प्यार माँ के खनी जाइ छी रास्ता में से ओरा के कहो हाँ बुआ के माथा खराब हो जाए अरे अंगूरी काकी ने पैसा लेने छलिए से रस्ते पैरे बेइज्जत कऽ दे तेहन आदमी नाम ले हमरो जतरा खराब हो जात अरे गाँव में कोई ओकरा से पैसा ले है आ एगो बात कहे के आ छौ। जगह ले है ने ओकरा बेइज्जत कर दे दूरा पर जाके उ तऽ बेइज्जत करे दे हम केनी होतौ पछता छियै तोरा? ओकरा तब केनी होतौ एगो तोरा? बात कहे के छलो काकी की ई ललिया काकी ने है हाँ आ देखे छियै ओ सुनै छियै कि ओकर पुतोह माने कि पुतोह के भी निकालि देलकै अरे की कहियो रे हमरो मिलल छलो परसू खून कल ना बात हम तो वह हम पुछलियै। कई आदमी के कहबो एकरा कलिए तऽ बड़ा हम तुहो मिल गेला तऽ कहलियो अब बताही कते कष्ट में अब बेचारी बेटा है माने कि फौजी माने फौजी में आब पुतोह के निकाल देलकै पुतोह के कते अच्छा है अरे ना बहुत झगड़ा अच्छा है लड़ाई कि पढ़ल करे है। लिखल है होशगर है आई देखलिए ओकरा तऽ बड कनै छलै बेचारी अब बुझू पढ़ते कल्पना कर आ सुने छै कि बेटा के दबा माने दूसरा शादी करते दोसर ओकर बेटा होशगर तऽ दोसर शादी नहि करते उ ई सब ठीक है एना दोसर है शादी नहि करे वाला है होशगर है उ लड़का नहीं अगर करो बहकावा में चलि एलै तब तऽ कोनो बात नहि लेकिन भैया लड़का के के हम बुझै जान छियै। कालू भैया के जाने छियै बचपने से कि केहन है उ। उ आदमी- करे वाला नहीं है तब ना रखल के छल भौजी के तब ने रखल के हाँ सही आ बात ई है जे पुतौह पुतौह के निकाल देलकै ई सब ठीक है गांव में देखे छियै भीख मांगे हैं अरे जुलुम कऽ देलकै नाक कान सब कटा देलकै उ आ बता फौजी के की हेतै एते गाँव में लोक ओकरा रे इज्जत- मर्द के तोहर माय बेटा दे के इज्जत रहता है ना हैं? उ तऽ कहाँ फौजी के घर वाली आ भीख मांगे आ भीख मांगे ई बात सीधे कहते गांव वाला सीधे कहते गाँव वाला कहबे करते ना आ बेचारी कहाँ भटके जिधरे माने घरे से निकाल देने नहीं ओना है ना जाके 10 आदमी के कहू नहीं तो हाँ। ओकर घरे जाके अरे कहू। हम बुझि गेलै तू बुझि गेलै दूरा हम कहै छियै हम 2-3 आदमी के कहिए देलियै आरो जाइ छी कहले पप्पो मम्मी के जाइ छी कहे आ जो 10 आदमी मिलते तऽ अपन कहते हाँ। ठीक है जाइ छियो दूर रहि गेलै पहुँच हमर कनिया जकाँ लगे है ये ये सुनू सुनू तऽ अरे ई तऽ सच में हम कालू अरे एना ई थारी नहि लगे कतऽ जाइ छियै अरे बा हम सोचले सरप्राइज देबै आ इहाँ अलगे सरप्राइज भऽ रहलै की भेल अरे केला खाने छियै आ ई हाथमे थारी लऽ के कतऽ टहलै छियै आँय अहाँके माय हमरा घरसँ निकालि देलक अरे बाप एक सप्ताह पहिले बतियेलियै तऽ कह अहाँसँ बात केलियै तऽ कहलियै सब चीज बड़ नीक है आँय कुछो नीक नहि छै कि डर से कहै छलै हमरा मायके डर से कहै छलै कि बड़ नीक है बड़ नीक हँ कहिया से एना केलक 6 महीना 7 महीना से हमरा करैए बताबऽ कहै छै तू घरसँ चलि जो अपना बेटाके दोसर बियाह करब एहन कुछ भेलै हन ओकरा कहला से होतै आ बताउ तऽ हम कहलियै सरप्राइज जा जा छियै एकाएक कहबै उधर फोनो नहि केलियै हम चलू चलू ओकरा हम बताबै छियै आ हम दोसर बियाह कऽ सकै छियै जब एगो कनिया हेबै बीचमे हम ओकरा कहै छलियै दबाब दै छलियै लेकिन हम कहलियै जब अहाँके धर्म पत्नी मानि लेली तऽ अहेँ रहबै दोसर कोइ आ नहि सकै है आ तब एना आँय तऽ हमरा तऽ फोन कऽ सकै छलियै अहाँ आँय हम केना करती रहे मोबाइल माय के पास में छै। यही कहै तऽ छै तू चोराइए चिकन नहि नुकाइए छी के। तोहर माय बाप किछो नहि देलको बेटा के घर दहेज दऽ कऽ बियाह करेबै। हँ तऽ हम तऽ ओहो लैके फिराकमे नहि रहियै, हमर मायके कहनाम छलै कि लायब लायब लायब, लेकिन ओ सब छोड़ू, चलू जे होतै से वएह होतै। लेकिन अहाँके की कहू हम अखन, चलू पहिले, चलू चलू चलू।